लऽ जाउ दुनू के टायर पर लऽ जाउ। हैं? की हम भऽ गेलहुँ रिटायर जे हमरा देब टायर? हे आइ मालिक के मुंड ठीक नहि छै, गाड़ी लागी चलबै तऽ चलू। बाबूजी एहन कोन बात के अछि खौफ जाहिसँ मूड है अहाँके ऑफ? अहाँ कनि काछी छी ने, बिना लाठी नहि ने मान। अपने जय हमरा वास्ते चुनब, हम ओकरे सिरोधारी करब। ए, अहाँके सुनायल भऽ गेलै, ताहि लागी अहाँ चलू एहि जगसँ, आ हे हिनका रहऽ दियौ। रे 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 सुन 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 रे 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 सुन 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 ए रे सुन सुन, पहिले सुनबा दे हमरो एकटा कविता, तखने जे तू नौका संगीता। बाबूजी हमरा करै छी एकटा अहाँ से निवेदन, कम से कम एकटा कविता हमरो अहाँ सुनि दी। सुन सुन असीसँ सुनिए। ई छै मधुबनीक हॉस्पिटल, ई छै मधुबनीक हॉस्पिटल, एतऽ भेटै छै स्वर्ग जेबाक टिकट। ई छै मधुबनीक हॉस्पिटल, एहिठाम मारबाक हेत छै 80 टा सीट, 80 टा सीट, आ ताहि लेल डॉक्टर बहाल छै 30 सीट। एहिठाम डॉक्टर लगै छै शुद्ध यमराज, ओकरा मात्र टाकासँ छै काज। तैं हटा ले रोगी पर सँ माया, आत्मा छोड़ि दै छै काहि काटि कऽ काया। सुनले तऽ खूब निमन लगै छै। हे, तो नबरे छोड़लक नहि। आ सुन सुन असली तो सुन, दोसर कविताक शीर्षक छौ इंजीनियर साहब के नमस्कार। इंजीनियर साहब के नमस्कार, इंजीनियर साहब के नमस्कार, इंजीनियर साहब के नमस्कार। मंत्री जी छक न दादा, तंग रहै छक ठेकेदार, तै काज होइया ठकदार, जनता रहै छै बेकार। इंजीनियर साहब के नमस्कार, इंजीनियर साहब के नमस्कार, इंजीनियर साहब के नमस्कार। वाह वाह वाह, अपने कविता तऽ अपने तऽ लगै छी बेहाल, मुदा अहाँके कविता कमाल कमाल कमाल। ए ए हमरो बात निमन। बाबूजी जो ई कविता नहीं लागे चोटगर तो सुनू कविता दोसर। चलो सुनते ही बाबूजी, बाबूजी जेकरा मे रहतै बौद्धिक सामर्थ्य सएह ने बुझतै ओहि कविताके अर्थ। हाँ ए सुन, देख आइ ने काल्हि हमरो कविता के हेतु पहचान, सारा जग जेतो हमरा जान। एकटा बात कही? कह। से तऽ अहाँ दुनू अपने दलित छी। हैं? रे शैतान, दलित रहितो नहि बेचने छी हम अपन ईमान। नहि बेचने छी ईमान? ना। तऽ 200 रुपैआ दू। हैं? हमर अगुआ आयल छथिन। रे रे नादान, अगुआ होइ छै बड्ड बेईमान, क्षण में ठकि लेतौ रे शैतान। नहि, ओ बेईमान नहि छै, तोहर विवाह स्कूल में तोहर बियाह अवश्य करा देबौ। रे हमरा अछि पूर्ण विश्वास जे कहियो नहि हेतौ पूरा तोहर आस। केकरो आलोचना हेतै नहि बोलू, चुपचाप बैठ कऽ चाह पीबू, बनबऽ जाइ छी। जहिना जनताक आकांक्षा चढ़ि गेल सरकारक भेंट, अगुआ काटि लेतै एकर घेंट।